लगी एकर मोबाइल में तो कतऽ धरे रही मोबाइल चाही घंटी चाही। हेलो, कतऽ छी आइ? इएह छियै कि आलू बाड़ी में आलू पर माटि चढ़बै छियै? हाँ, आलू में माटि चढ़बैत रहो। यहाँ नया साल है के घर में नहीं नहीं होती नहीं मौसम नहीं अनबै। ये आइए छै नया साल। तो कहिया है? काल्हि परसू में एक साल बाद अयतै। आ फेरू आ ये है नया साल बोली केना है, केना कुछो के थाहे पता नहीं रहे। या ने दरी ने नहीं आव ना आलू एकटा दंग उखाड़ ले चल हु के दम आ भात चल जाए, नया साल मुबारक हो। है बदल खसवा त हम मारि त हमसे करै छी। आ ये नया साल में के खाइ आलू के दंग भात? सब दिन त आलू के दंग खाइ छी, मांस खेबै नया साल में? मौसे खाय पड़तै, जरूरी छै या। तो कथी नया साल कला अभी मौसे खाइ ला अभी है, नया नया कपड़ा पहना ला अभी है। चुपचाप आउ अंगना में आ चलू मौसा ना लाके कपड़ो किन देब हमरा। या तऽ आलू बाड़ी में छै। अपने आलू बाड़ी में या? तऽ लगा आलू बाड़ी में। बजार खसला तो ही है आ घरे नहीं आई के फोन में बात करू को हम आबै छे, राखो। ओए ले रख, कते टेंशन दैत रहै छी ने लायक साला। ये कोन छियै ये? ये बाप रे बाप, निकलू ना बाहर ये। नहीं सुनै छियै? एको बेर सांच माछ नहि रह देबी तू। मतलब अहाँ कथी करै छी से कहू तऽ। अलहू में माटि चढ़बै छी, एने एने के अनहर कहै छी। तऽ अहाँ जिंदगी भर अलुए माटि चढ़ेबै, जिंदगी अहाँके अलुए में बीत जायत। तऽ कथा कर नाचै लए जेबी? नाचै लए जेबै, बाजार जेबै यै। बाजार में छियै की से अपना कह तऽ पहिने। गोवाली बाजार में सामान सब बिका है, आदमी है, नया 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 सामान है, कथी रहे है। तऽ नया साल में तू नया नया सामाने टा खाली लेबही? नया साड़ी लेबै, माउस लेबै, आरो घर के नून तेल सामान सब लेबै। आ ई साड़ी पुरान भए गेल छै? एक महीना भए गेल ई साड़ी के। एके महीना में साड़ी पुरान भए जाइ छै? तऽ कथी एक दिन में पुरान होय है, एक महीना में नहि। हाँ तऽ तब तऽ हमरो 4 साल भेलै बियाह करला, तऽ हमहूँ पुरान भए गेलियै। हमर बस चलत तऽ हम अहूँ के बदलली, दोसर साइकिल कऽ के लऽ आयब। एना कर, नया साल में सएह कए ले तू हेतौ। ये साई नहीं नया पुरान होय है, साई साइए रहे है। आउ नहीं ने। रात कहै छियौ ने। आ रहै छी अलुए बाड़ी में आ हल्ला करै छी तऽ घर में नहीं आबि सकै छियै। फोन करे, फोन उठबै। चले कब चल। जाइ छी नहि आ इहन भुलिया बेटा तऽ हमरे लग कऽ देबै अपना हम कहै छी सब चेंज करू तब जायब। ए धोती छै तऽ चेंज कर दे केना, कथी कर दे एकरा चेंज ये? कोट पेनहु नहि, धोती में नहीं बढ़िया लगे छी। ए तोरे कहने से बढ़िया या तोरे कहने से नहीं नीक भए जेबै हम? तऽ घर वाला के कर छी, हमर नहि। घर वाला चीज एकर मतलब की? हाँ तऽ अहाँ निमन लगबै तऽ देखू तऽ हम कते निमन लगै छी। पीरे पीरे पेन के यहाँ ई निमन लगी है। ओहि पर सांगा पिन लेबै, चल ना। चलू, आब अहाँ जरा के शक कर। सब दिन माछ माउस खाइ छै तबो ने छाक लगै छै। सब दिन कहतो माछे माउस खाइ छियै, एना करै छियै, तेना करै छियै, तब ने लगै छै। छोड़ा के गेलै बाड़ी पतंग करै लए। दुए किलो दुए एक 2 किलो माउस आनतै से कहबै एकटा खसिए कीन के लाबि ले। लोको के खेने छै तऽ खिएतै अड़ोसिया पड़ोसियाके। आ ओ छोड़ाके रामलालके साथी सब कतेक छै, ओकरो साथी सब औतै तऽ भोज भऽ जेतै। याओ याओ, देखो ना, चलेबो नहीं कर जेना गोर में मेहंदी लगेने रहे। तोरा तऽ हमरा ताल तमाशा देख के है देखी। देखी देखी, अरे नीक से बैठ ना। एकर बैठू ताल के तमाशा ढंग नहीं देख के है हमरा ओकरा। देखी। कथी कथी तमाशा? आई माई, अही कहू त नया साल मांस खाई कि नहीं खाई है? खाइ छै। हाँ तऽ किनका बुद्धि दऽ दियौ, अपन बेटा के किनका बुद्धि दऽ दियौ, ओकरा नहीं खाई का अल्लू खैतै। अरे बाप रे, तोरे टा तऽ बुद्धि छौ, और ककरो बुद्धि छै दुनिया में? तोरे टा बुद्धि छौ। तऽ हवे करे कि यहाँ के जतबो बुद्धि रहती ने तऽ यहाँ नहीं रहती आई। अरे रामलाल, अन सुन, जे 2-3 किलो माउस लाबही ताहिसँ बढ़िआँ एकटा खस्सी कीन दही। आ तोरो साथी सब छौ ने, आ अड़ोसिया पड़ोसियाके जे खेने छी तऽ तकरा कनि कहियो पूजा पाठ नहि केने छी, भोज तऽ एहिमे भऽ जेतै भोज। आ हमरो नहीं है, हम अपन भाई सबके बोला लेबै, हम भाइयो सब अइतै। देखली ने। आ तोहर भाय आरू अथी नया साल नहि मनबै छौ? कतऽ के छियौ, अमेरिका के? मनबी तऽ आधा चलते तऽ कथी भऽ गेलियै, घटि जेतै अहाँके। उ लहिरा वाली छी तऽ कहियो लहिरा छोड़ता? आधा खसी तऽ ई अपने खा जेतै तऽ भाय बाप के एकर कथी खिएतै? आधा नहीं खेबै, आधा से कमे खा लेबै, लेकिन भाइयो बाप के खिएबै। खसिए लए लेबही तऽ? हँ, एकटा खसिए कीन दैया, जे 2-3 किलो मांस लाबही तऽ ओहिमे जे पुगबे ने करतै तऽ एकटा खसिए लाबि दही। सही बात कही माय, जाओ। ल पैसा ल। हमरा कीन कऽ आनै मे की लगै छै? जोड़ै छी तू आ हमरा कथी करतै? ल पैसा ल या। दियौ माय पैसा कनि निकालि के। कहाँ यो अभी माय ये धोती खोलू ना। आ धोती तोरा देह पे चढ़ाई छौ? हाँ चढ़ाई है, ठीक नजर है। पर गरी धोती। है कतेक हरदम बजते रहै छै। ले जो छोट ना कनि ठीक ठीक के किनहिए। आब की की लेते ये धोती खोल, धोती खोल के जा। पैंट पेरू, पैंट लगाऊ, रुकू कते पैंट कढ़ाई। ओए कथी? खसी हटिया महीना पैकार बन के जेबे तब पटै छै। नहीं नहीं चाही हमरा। लोग सब हमरा कथी कहत रहे, धोती वाला के बहू अइलै। अरे धोती वाला के बहू अइलै त तू कथी वाला के? कोट पैंट शर्ट लिल्टर फिल्टर वाला के बहू छी। त अहाँ फिल्टर वाला पेनहू ना, कोट पैंट पेनहू ना। अंगन नहीं अबरू। आ हम पैंटो लगा के धोती खोला पड़त अहाँ के हम कहै छी। तोरा से के शब्द के मोट की गई? अरे ना धोती पर के हम जाही नहीं देबे, किया तमाशा कर देबे घर में हम। ये पैंट पेनहू ए। देखिए ना, देखिए ना, यहाँ पर आइला नाची है क्या? नहीं पहनबे पैंट अहाँ। इनियो कहै छी। कथी? पेन पिन के जेबो तऽ ठकि लेतो लोग, कते स्टैंडर्ड बाबू छै, खसी के दाम बेसी कहते, अहाँ बाते ने बुझै छी। ए, तऽ कोन बाजार के तऽ पिन्ह ना ले, हाटो बाजार जेतै तऽ ओहिना ने जेतै। ओइ कार बनि के जेबै तऽ नहि ठकबै, कोट पेंट आरू लगा के जेबै ने हाँ। तऽ कहते बहुते पैसा वाला छै, खसी के दाम बेसी कहते, नया साल छै, तू बाते ने बुझै हम ई पहिन के जेबै ना तऽ कहते सौंसे भिखारी है, नेपाल के भिखारी होशियार है। छै, सौंसे नेपाल से इएह होशियार छै। जाने गेली केना के जन्मैले छी, कोन केहन बेटा हब यहाँ के। दोसर होशियारे ने छै, वएह टा होशियार छै। अहाँ बना देने छी होशियार माय, अभी ओकर दोष नहि दियौ, अहींके दोष है एहिमे। ए, हमरे दोष छै तऽ कथी? आब धिया पुता सकाल सिखैले छी निमन बुद्धि कहू ता केहन भऽ गेल ललचा बहुता। हम तऽ बियाह कऽ के फँसि गेलियै घर में, जाउ। वाह रे वाह, बियाहे करके फँसि जाइ छी सबटा। काँय काँय कौआ मेना नहैत काँय काँय करैत रहै छै। जाइ छियै हमहूँ ओना बाड़ी झाड़ी देखै लए। ए, रुको हो, यहाँ घर के। यहाँ घर। हाँ, रुको। यो, उधर हो। नया साल आइ बढ़िया से मनेबै रह ने। हाँ हाँ रे रामलाल भैया हो। हाँ। कते में किनलो ई खसी? 1700। 1700 में? हाँ। कते लेलो? अरे नया साल मनेबै तै लए किनलियै गाय घाट में। हमरो के थोड़ा सब पार्टनर कहलियै जे पार्टी शादी करबै, एगो हमरो के लेती। आब खसी महगा भए गेलै। हम 4 बजे भोरे गेली हई पकड़ देख बेरा। अरे कहना नहीं चाही हमरो के हो। काट के तो घटले रह, एको डेम नहीं बढ़ल हो। आय हो। हाँ? यहाँ मिला के नहीं, एकदम ज्यादा हमरो थोड़ा। अही में सब मांस ले लिया, तू टेंशन नहीं लेना। एही में से दए देबह? हाँ। ले तो दए देबह तऽ कोनो बाते नहि छै। अच्छा एकटा बात कहला, तोरा आरके कतऽ जेबही मनबै लए? चल आ जो अखनिए जेबही तऽ भेट जेतौ, नहि तऽ नहि भेटतौ। मूल क लोग नया सालमे खसी किनै लए गेल छै। चल बढ़िया भेलै ने रे? एकदम बढ़िया भेलै, एकदम बढ़िया। बात करै छै पेंट कोट अखनी पिन्ह के जेती तऽ ठकाइए जेती। कमतीमे नहि बेसी तऽ 3 गाममे लोग खेतै। नेहा। हाँ। अरे दुई धान दही कीन के आनै छै तऽ दूबि धान दै छै। अरे तऽ जहिया मरतै तहिया जहिया काटबही तहिया ना, तब अपन धन भेलै तऽ दुई धान देबही ना। कोना चाहिए? या ले लिए। हाँ। के माँ आगे कते बड़का है? बड़का। उगदौ ना आब। हाँ ये माँ बिक जेतै जा भऽ गई है धान खा दे कनिया ये धान खा लेते जे मैं ई कते में देलक ये ओहि दिना के बन ओहि दिना बन दै छै रुको ना ए, कते में देलक ई 1700 1700 में 2000 दिन ढेन में हाँ 300 टका बचा लेलियो 25 टका टेम्पू भाड़ा आ मोर ई कथी ला बहने छियै जाड़ है जे कथी ले बन जे थर थर कापै छलै यौ बोदर खसुआ रौदा देखो तो कते है जार लग खोल दियो आब ला खोल छियो अखनी ने रौदा लगै छौ गई लाउ ने खोलबै ओकरा देखी ना चमकै छै कते चमकै छै कटि देबही अखनिए फ्रिज में रख काइए से शुरू कए देबो ये ओ बात नहीं बाजू आई नहीं कटमे बसे भ जेतिन तन एना के पकड़ू पकड़ू ना पकड़ू ना माई पकड़ ना ले ले खोलही ता है जाड़ हेतै घूर करबी फेर तू ना नहीं होते जाग बुझली कि नहीं बसली बाजू रखिया गई के माई गई की मैं गई अरे मोर की बला हे। बड़ा खसुआ तोरा हम पागल नजर हम छिया आय अखनी एकरा हम किछो कहबी के जे तोरा पागल कहलियो अखनी ये माई ओ खसी के बकरी है कथी की छी जाने रे बकरी किन के लाबा का हां ए बकरी केना के छै बा बकलेल केना के बकरी उठा के लाबली तब कहै छी कि दिमाग साफ है नहीं साफ है दिमाग नहीं वे छोड़िया बकरी छी तो कथी है से केना के तू बुझ गेली बकरी की खसी केना के बुझे केना के बुझलिए केना बाजे नहीं देखली मोर की बला नहीं तन सब सब घा बुरा देलकै सब घा बुरा देलकै कि अब खाता हो बकरी काटि काटि के घर में तब ई कहे छै कि 17 से में देलकै खसी दे दे एकरा 17 से में मुंह कान पर चिकन देखिए दुकान वाला 17 से बना देगा ना खसी बाप रे बाप हमहूँ कहलियै माय गे हाटी हटिया में जे ई कथी ले बान्हना छै तऽ कहै छै जाड़ होइ छै तोरा जाड़ होइ छै तो खोल के रख चाहे तोरा हटिया में आय आंख में बजा खस पड़ल छलो आब तऽ ओ पैसा लेने हेतै पाल पाल के घर चलि गेल हेतै। नहीं दियो बकरी लू बकरी लकर जो पैसा फिर लगा आगा तो मार दो घर में हम ए, आब हेबे करतै ओ तो हम लोग घर पर आ के जो घरों पर एकरा यहाँ बाजार में पता लगा देतै वो व्यापारी कि जाने के केहन भऽ गेलै ई मोरकी वाला कोना घर अंगना जे है सब डुबा के धऽ देती केहन से सब बिठा दे तू घर में अरे ठकहरवा करे खलाई पैस जेतौ घर में भाग ई बकरी के अरे नहीं करतै ओहि ठकहरवा के जाते कला खटर खटर करे छै तऽ कहाँ के खटा खटा खेल किया के हैं तू आ तोहर नाना और बात नहीं बात हम कहीं से बुझली कि नहीं का खटर खटर के अपना दिमाग चला के ढांगल तो अंगने टियर मैं के भैर से बकरी गाभहीन छै गे सुन ना हाँ बरु खुदरे मांस जे छै से ले आनबै बुझली खसरे तो खाओ देती कथी आनबी खुदरे मांस बरु 5 पसेरी ले आनै छै बुझलियै हाँ एहिमे से जे बच्चा जन्मतै तऽ एहन अगर चारिओटा जन्म गेलै हां एकटा खस्सी के दाम ने 5टा खस्सी के दाम भए जेतै। आ तोरा उ खुदरा मौसम ढोआ के संग ढोआ फरे है गाछी लागल है ला आ 200 टका हमरा लग उगरल छै ने 200 टका में कोन बाव दो तू तोरा 4 किलो मांस 5 किलो हैं? मुर्गे के ले लेबै नहीं खाइ छी मुर्गा के खस्सी के मांस खेबै कि मुर्गा के अगे मैं एना कर गुलेता कोनो झूला तऽ हम पौनकिए मारि आनै छियै रो दिमाग में तो कथी भुस्सा भरल छ हैं? पौनकी के मांस बड़ी जोका लागै छै ने खाना देखो मन नहीं जरा बुझली कि नहीं पौड़की के मौस मांस लाबै छै खाए पौड़की कहानी मारि के लाबै छै शौक में सब देखने एक छौ सब्जी सब्जी नहीं हमर हैं? एकरा तऽ मानिया एक किलो ने हम मारिए ने दिए फाड़ि के दिए कनरिया अपना ओकरा किने के कहाँ ढंग छियै? है ना, अपना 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 ढंग खबा ओकरा कहाँ छियै आ कोन बुद्धि ओहिमे है? कपड़ा बन्हल रहै तऽ हम ओकरा देखै गेलियै छोड़ा के भी छोड़ी तऽ कपड़ा कहाँ निकालली ओकर कहलकै जाड़ होइ छै जार है छै अहाँके जन के रौद के जार है छै दिमाग तऽ होबे नहीं साफ है आब तऽ हमरा किछो नहि पूरी जे जीवन किछो मे नहि। तनिक हम ठकायल नहि रहियै कहियो ये बाप रे बा ठकायल ले रहिए सबसे बेसी तऽ हमरा ठकल छी अहाँ अपना घर बियाह करवा कऽ कि जाने के लिए माई अहाँ केना गेल हमरा घर बियाह करे के एक अलग है नहीं जे तेरे साला के हमरा बियाह करे लगी हम जन नहीं छलियै मूर्ख है मूर्ख चपाट है कह कऽ तऽ हम बियाह करती भगा देती घर में से हम मरहो रामलाल भैया अखन छागर आनलह कथी कहला के तोरा ए, घर में तेरी हो हम छागर है वो आई देखो तो छागर है बकरी आई कर हल के घर में हमरा कहलकै कि ओ नहि छै हम कतहु छै लए कऽ चलि एलियै नहि भेटो एहिमे से मोह देबो आधा ये बकरी है तो बकरी के मांस खेबै यहाँ बकरी लए कऽ एलह भैया हो कपड़ा बान्हल रहै ओतऽ से नहि देखली खुलि गेलै तऽ हम बान्हि देली आ तोरो पेरे में आबैत आबैत कहलकै चल आधा देबा। हां, कल का आधा मांस ले लिहा, खत्म होतो। एकरा हम भेड़ा बाहर के छिला जावे एकरा आधा आधा। आब कोना हेतै भैया हो? तू अपना फरे ने जो बरू मांस बेसी ले। खा लिया। अहाँ के हम फाड़ जोड़ देबै, के आबै खाना छी। बाँटि देबै हम। एकरा जोड़ के आबै छी हम तहन कहै छै झगड़ा फरिया। होगी। तो चमके नहीं आय दिमाग नाम करे सब चीज ने आप का सोच छी। भैया जाओ आब खुश कोनो रखाओ। उपाय करो, हमरा रोके तऽ नहिए जा देलह आ सब छोरा और तऽ हमरो के तैयार छी। हम सबके कहि एलियै, रामलाल भैया आनलक एहिमे से आधा मांस लए लेबै। दिमाग नहीं छोड़ दो ना सबके मिल के एकरे। ठक पर ठक छै दुनिया में। हम कहलिए हमर ठेक लेबै, हमरे ठेक लेलकै। बड़का ई नेता बन एकरा काना ठोक ले है। अरे भाई बीए तै ने ओहिमे से ओकरे खसी बनेबै। पर साल नया साल में 2026 में मनेबै, हेतै ने? पर साल 2026 हम तोरा जिया दऊ तब ने मार दऊ 26 तक में हम तोरा जिही नहीं दऊ तो खाइबो करे से खसी के मांस। ए यार, कथी के झगड़ा छियै? सुन, आ उ बकरी तऽ कीन के लाबि लेलकै छौड़ा। हां। बकरी तऽ कीन के लाबि लेलकै, तऽ आब तऽ उ धोखा भऽ गेलै, तऽ उ बकरी के पालि ले। हां, आ खसी नहीं एती घर में? आ उ कथी करबा तऽ खुदरा खुदरा मौसे लाबि के मना ने ले हम। ये आलू चाहे नहीं आलू मांस त आना पड़त। हम भाई सुन के फल कर सब आबै ही किया। तब 1-2 किलो ला तऽ 4 किलो तऽ हेतै ना? केना कर मैगी। हाँ। और 1000 टका और ला बुझली। हाँ। खसी के मांस 1 किलो ले आनै छै बुझली। हाँ। आ ओहिमे का बुकनी या पानि हेला दे अंधुन सार सब एकर भैंस हेतै, सार सब खाइते सुसुआइते ए भागतै। बजरे हम खसा देब सुसुआइ दे भक्त अपने हाथ से बने मसाला भूज के, बुझली कि नहीं? खाय में शौकीन छी तो तब। छी ने शौकीन छी ने यहाँ दे है कि भैया हो, सुन ने, हल्ला नहि कर। तू 4 किलो लेबह, 6 किलो हमरा के लेबै, सौंसे खसी बनेबै बाजारमे, आधा लए लेबै आ दुनूके बाँटि लेबै। हल्ला नहि कर। अपने से जान ए मूर्खा के लग ने जाए फिर फिर बकरिया उठा के ले एती। तो तोही चलि जो ने एकरा संग। हाँ हमरा बुआ, नहि चलि। वएह नीक हेतै। जो। हां, तो सब साड़ी पहन लो, चूड़ी पहन लो, घर में रहो, हम जाइ छी, जाओ। साड़ी या चूड़ी वाली छौड़ी नहीं दन ले जा। कि जाने गेल केहन भऽ गेलै हो बाप, कपार फुटि गेल हमरे घर बियाह कऽ के। आइ माय, कते मूर्ख बेटा हबै आइ, कुछो नहि बुझे, खसी बकरी नहि चिन्है। ए तऽ आब हमर बेटा तऽ ओहिनांगे भए गेलै, तऽ बदलै वाला चीज सब बदलि के आनबै। से बात तो सही है के देखो, हम कुछो नहीं जान छी माय, अहाँ ढोआ निकाल के दियौ आ खसी के मांस मंगाओ। हाँ, भाई सब सब कोई अभी के गाड़ी में है। हाँ, तऽ आनि देतऽ ने। हाँ, तऽ यानी तऽ भऽ गेल, जा। हाँ, आ ओकरे में जे फेको नी। ओकरे में जे लागल रहब तऽ आब झगड़ा हरदम करैत रह। ओकरा तऽ हम देखेबै बाद में, अखन चलि गेली कि नहि? आब दियौ ने ओकरा, तऽ देखबै छी हम। ले, हम पैसा दै छियै, बुझली ना, कीन के लाबतै। हाँ, जा दियौ गा। हाँ, तऽ ले, हम दै छियै, कीन के लाबि देतौ तोरा। फूल फूल पे बनी तेरी तकदीर, फूल फूल पे लिखा है तेरा नाम। हाय हाय। खाली नामे तऽ लिखैत रहबै, कते नाम लिखबै? फूल फूल पर नाम लिखै छै। ले सुनू, एक बात कहै छी। कहू ने। अपना आरके जे वीडियो बनबै छियै से कोन कोन चैनल पर जाइ छै से था यऽ? गौ बाप गौ, यो हो ना, अहाँके बुझल यऽ, हमरा याद छै। अहाँके था यऽ? तऽ कान उघारू ने, हम अहाँके कहि दै छी। अच्छा, लिअ, कहू। धीरज इंटरटेनमेंट। मैथिली चाँद। धीरज इंटरटेनमेंट ना? हाँ। आ मैथिली चाँद। रामलाल जी। रामलाल जी। रामलाल मैथिली मोटिवेशनल जे रामलाल कतौ नहि मैथिली छै। मोटिवेशनल। हाँ ये। अच्छा, हम कहलियै हमरा था छै, अहाँके था है नहि यऽ। केहन गप केलकै आइ तक मैथिली में मोटिवेशनल वाला गप कतौ होइ छै? रामलाल टा भैया के चैनल पर चाहिए। अहूँ सब हमरा आरके देखबे करै छियै, अहूँ सब देखू साथी सब, और लाइक करब। लाइक, सब्सक्राइब, कमेंट, शेयर सब किछु हम करि देब। शेयर नहि ये, शेयर दोसर गोरे लग जरूर भेज देबै। आ नया साल अहाँ के जे छै एहिना नीक नीक चीज खायब आ नीक नीक वीडियो हमरा वाला जे छै देखब। देखब। Happy new year.